छी हम सविता और हम सब छी मैथिली मचान पर। गप आइ भऽ रहल है हम सब गोटे के, बहुत पैघ गोटे के, मतलब बहुत पैघ समुदाय के फेवरेट एकदम प्रिय लेखिका श्रीमती लिली रे के आइ हुनकर पुण्यतिथि छनि, डेट वाइज इंग्लिश कैलेंडर के अनुसार। और संस्मरण जे छै से एकटा बहुत पैघ चीज छै, एकटा बहुत इम्पोर्टेंट चीज छै, कियाकि ओ हमसब बिसरल जा रहल छी, हमसब सब चीजके बिसरल जा रहल छी। दिक्कत ई छै, एनामे हमर सब गोटेके प्रिय लेखिका जे छथि हुनका याद केनाइ, हुनका स्मरण केनाइ, हुनकर वंदन केनाइ बहुत आवश्यक छै। आर एहि काजमे हमरा सङ्गे आइ हमरा सब सङ्ग बैसल छथि, बहुत सौभाग्यके गप छै मचानके, श्री अरविन्द रे, जे हुनकर पुत्र छथिन। आर खास कऽ के जे छै हुनकर अपन उपलब्धि अपना जगह छनि, पर हुनकर एकटा बहुत पैघ उपलब्धि छनि जे लिली रे के पुत्र छथिन, आ तैँ हमरा सबके लेल आर बेसी प्रिय छथि। तऽ हम हुनकर स्वागत करऽ चाहबनि। प्रणाम सर जी, मैथिली मचान पर अपने के। आर अपने जे छै से दू शब्द कहबै जे अपन परिचय दियौ अपने के, बहुत एकटा प्रतिष्ठित पद रहल है। और फिर हम सब जे छै से अपने के माँ के विषय में, श्रीमती लिली रे के विषय में जे छै से गप केनाइ शुरू करब। सर, अपन परिचय देल जाय। हम 1984 में इंडियन एडमिनिस्ट्रेटिव सर्विस ज्वाइन केलिए। ओकर पहिने हम इलाहाबाद यूनिवर्सिटी के पॉलिटिकल साइंस डिपार्टमेंट के टॉपर छी। 20 बरखक रिकॉर्ड तोड़ने रही। तकर बाद ओतऽसँ टॉप कऽ कऽ जखन इंडियन एडमिनिस्ट्रेटिव सर्विसमे गेलियै तऽ डिफरेंट कैपेसिटीजमे, यूनियन टेरिटरीजमे आ गवर्नमेंट ऑफ इंडियामे काज केलियै। आर एंडमे जखन रही, समाप्तिके टाइममे चीफ सेक्रेटरी मिजोराम रही, चीफ सेक्रेटरी मिजोराम रही। ओतऽसँ फेर दिल्ली एलियै, दिल्लीसँ रिटायर केलियै। रिटायर कऽ कऽ एतऽसँ अपन 2-3 वर्ष तक जे छै पार्ट टाइम असाइनमेंट्स यूपीएससी मे आन ठाम करैत रहलियै। आ हमर मायके हमरा बहुत प्रिय रहै, हमर सक्सेसमे हुनकर मेजर हाथ छनि। आर ओ जे छथि हमरा जन्मसँ देखने रहथि, सबकिछु हुनके कयल छै, लेकिन ओ जगतमे नहि छथि। मुदा प्रयास यही रहै, इएह रहै छै जे हुनके लग रही। आर ओ बहुत किताब सब लिखने रहथि। During her life time she had a number of works to her credit without any consideration. ओ सब सब किताब सब लिख कऽ पब्लिश, मैथिली मैगजीन सबमे पब्लिश भेल रहै, मिथिला मिहिर, ई सब मैगजीन सब रहै। हुनकर पर्सनल लाइफमे हमरा सब ओतेक नीक नहि कऽ सकलियै। अपन जेठ बेटाके टाइममे जखन हमर एल्डर ब्रदर रहथि, जो आब जगतमे नहि छथि, ओ दिल्ली यूनिवर्सिटीके प्रोफेसर रहथि, हुनकर जखन जीवन काल रहै तऽ ओ बीचमे नक्सलाइट मूवमेंटमे चलि गेल रहै। श्री रविन्द्र रे। श्री रविन्द्र रे। ताहि टाइममे हमर परिवार बहुत हताश भऽ गेल जे ओ अपन जीवन नष्ट कऽ लेला है। आ हमर मायके बहुत कष्ट होअ लगलनि जे हुनकर बेटा कतहु चलि गेलै, जीबै छै कि मरै छै नहि बुझल रहै। तऽ अपनाके सुधारै लए ओ दोसर टाइमसँ रिकॉल करय लगली जे हुनकर जीवनमे रहनि जखन ओ बच्चा रहै तऽ अपन अपन फादर कतऽ। आ रातारात ई किताब शेप लेली, ओ लिखैत रहली ओ मरीचिका, मिराज। मरीचिका जी। जे ओ एकटा जगत रहै जे आब नहि यऽ, ओहि जगतमे ओ सब पोसायल रहै तऽ पैघ भेल रहै। ओकरा रिकॉल केली जे बहुत सक्सेस भेलक ओ किताब, ओ मरीचिका। साहित्य अकादमी भेटलनि ताहि लए। साहित्य अकादमी अवार्ड हुनका भेटलनि। आ सेकेंड वॉल्यूममे जे ओकर कंटेम्प्रेरी रेलेवेंस छै तकरा पर ओ लिखली। मुदा पहिने जे छै ओ बहुत बेसी वर्ल्ड लिटरेचरसँ फेमिलियर रहै। जतेक क्लासिक्स छै हुनकर घरमे रहै, हुनकर फादरके घरमे सेहो रहनि, आ अपनो घरमे हुनकर बहुत रास रहनि किताब सब। हुनकर फेवरेट नॉवल रहनि वॉर एंड पीस। ओ रशियन नॉवलिस्ट सबके बहुत पसंद करैत रहै, तऽ सबटा कम्प्लीट करेक्शन रहै रशियन नॉवलिस्टके। तो रशियन नॉवलिस्ट सबके जे लेखनी रहै ओ कहैत रहै जे हुनका मोन लगैत रहै जेनाकि ओ इंडिया से लिख रहल छथि। ओही तरहके समाज रहै हुनका सबके, फ्यूडल सोसाइटी रहै, लार्ज लैंडलॉर्ड रहै, पेजेंट्स रहै, ई तरहके समाज रहै। ओहिमे ओही तरहसँ ओ सब जीवैत रहै, ओकर सबके कंसर्न सब बहुत फेमिलियर रहै। तो वॉर एंड पीस के मेजर रोल रहै हुनकर जीवनमे in shaping her outlook in writing literature. आ हमरा सबके रेस करैमे हुनकर जे लिटरेरी अंडरस्टैंडिंग रहै ओकर मेजर रोल रहै। Both my brother and my good were good and I were good at literary pursuits because they came from her. आ बच्चा से हमरा सबके पोसते रहै तऽ लिटरेरी साइडमे हमरा सब एक्सेल केलिए, मुदा जे साइंटिफिक आ टेक्निकल साइड ओहिमे एक्सेल नहि कऽ सकलियै, even though my father was a doctor. कियाकि ओ my father had a very good job. He was working for ICI, British company. ओहि टाइममे बहुत कम ब्रिटिश कंपनी रहै, ताहिमे he was the chief medical officer. तऽ बेसी भाग हुनकर टाइम काजमे कटैत रहनि। घरमे हमर माय हमरा सबके देखैत रहथि, हमरा सबके एजुकेशन ई सब सब माय देखैत रहै। And we went to highly privileged schools. American Jesuits के स्कूल रहे, सेंट जेवियर, सेंट माइकल्स, पटना, ताहिमे रही। तखन इलाहाबाद यूनिवर्सिटीमे रही। प्रेस्टिजियस एस्टेब्लिशमेंट सब रहे। Where we did very well. We had high grades and we did very well. So से सब हुनके कयल रहै। जी जी And she very much wanted us to succeed in public life. And I could make it to chief secretary in the senior capacity. In the younger years, I was managing director of UDDI. In the Delhi government, I am remembered as home secretary and as secretary services. Because I was there for a long time and a number of important developments took place at that time. Right. These are what I can recall about her. Marichika became a success story. It became recognized by the Sahitya Academy, even though she had written it as a personal therapy. Personal, it, yes, was, it had a yes. kind of a cathartic effect on her Right. and made her feel better about her son. By God's grace, her son came back to her and was subsequently rehabilitated in normal life. Right. He picked up his degree from Oxford after coming back. Right. And then he went into a teaching job and wrote 11 books. He's an author himself and was a man of अच्छा। considerable learning and knowledge. हुनका 11 टा किताब छै। 11 किताब छै। ओहो, 11 किताब। अच्छा, ई पक्ष नहि बुझल छलै। हाँ, 11 टा किताब लिखने छै, विद्वान लोक रहै, प्रकांड विद्वान बहुत रहै। बहुत बहुत। I was in public life in a practical area. I did well in Mizoram as chief secretary in the area of law and order. There was a statewide agitation in Mizoram while I was there to boycott elections. It was called off at my instance by use of a mixture of availability of force and compromise with the authorities. The agitationists called off the agitation. So these are some few things that I remember. The main thing that I want to recall about my mother was that she was a literary person and she was very concerned about the human condition of people. She could relate to people immediately in her household, in life, and could establish bridges of contact with them. She cared for a very large number of people other than us. एकटा हुनकर उपन्यास सबमे जेना मने हमसब एखन हमर सबके सोचैके दायरा बड़ छोट भऽ गेलैए, तऽ जेना बात उठै छै जे शिक्षा हुनकर फॉर्मल ट्रेनिंग देखै छै, शिक्षाके कम रहनि, तऽ ताहि हिसाबसँ जे हुनकर कायनात जे छनि, कैनवस जे छनि, बहुत पैघ छनि। नक्सल अथीके बारेमे लिख रहल छथिन, जेना ओ ठीक छै, अपने बहुत सही कहलियै जे ओ जे रविन्द्र रे जे छै से चलि गेल रहथिन, ओहिसँ प्रभावित होकर एकटा कैथारसिसके तौर पर लिखलखिन, बल्कि एते लम्बा भऽ गेल रहै मरीचिका, जगह दू भागमे बाँटऽ पड़लै। जी, हमरा लगैए जे एकटा अगर निकालल जाय तऽ लॉन्गेस्ट एवर रिटर्न जे छै से उपन्यास जे छै मरीचिका, हुनका मने ओ सम्हारसँ बाहर भऽ गेल रहै एक्चुअली। तऽ ओ चीज छै, एज अ पर्सन जे छै, मने एज एन ऑथर हमसब हुनका जानै छियनि आओर हुनकर एकटा इमेज बनै छनि जे रिक्लूज रहथिन, हुनका विशेष कोनो जे छै से अवार्डसँ एहिसँ ओहिसँ बहुत सांसारिक मतलब नहि रहनि। नहि, रिक्लूज एहि ले भेली कि पहिने तऽ रिक्लूज नहि रहै, तऽ आब जे पढ़नाइ लिखनाइ छै कतऽसँ, एजुकेशन हुनकर बहुत कम रहनि, कियाकि ओहि टाइममे हुनकर बियाह भी बहुत इम्पोर्टेंट होइत रहै and girls were married at a very young age. Very मतलब 12 की 13 वर्ष में बियाह कऽ देल जाइत रहै ताकि कोनो दाग नहि लागे, हुनकर चरित्र बनल रहै। ओ बियाह में जे ओ पढ़ली लिखली है, ओकर बापे के घर में लाइब्रेरी रहे और बहुत लोग पढ़ी लिखली जनैत रहै, हुनका ओते घरे में सिखायल कऽ के she is educated by the family. हुनकर फादर, हुनकर मदर इएह सब जे लाइब्रेरी रखैत रहे, ओहिमे ओ पढ़ली लिखली, ओहिमे कई लैंग्वेजेस में पढ़ली, बहुत बड़ी लिटरेचर रहे, सबटा पढ़ली। Self educated in Bengali, in Maithili, in English, in different languages she could read a vast amount of literature. जे हमर ब्रदर के एजुकेशन छै, सब किछु वएह केलिए, एनसाइक्लोपीडिया सब कीन के आनि के हुनका बच्चा में, so that he became a good student. वएह हमरो बेर में केलिए। But she is entirely self educated, अपना के चढ़ेलखिन। जे रिक्लूज कहै छी, she was not a recluse. And she had a vibrant social life in the early years of her life when she was with her husband and with us. But when her son went away to the Naxalite movement, she felt that something she has done something wrong, and she was always asking herself, "What did I do wrong with this child? She had done everything for him." So then she withdrew a bit from public life and started spending more time with the family and trying to bring him back onto the right path, and was with him for life. Later, in his later years, he became a dutiful son, yes yes doing anything and everything for her and her and her, his father. लेकिन अपनेके ड्यूटी तऽ हम स्वयं देखने छी, हम प्रत्यक्षदर्शी छी। अपन जीवनके अंतिम क्षण अपने संगे बितेली आओर कतेक अपन जकरा कहै छै दायित्वके संगे अपने यहाँ पूरा केलियनि सबटा हुनकर। हम रिक्लूज जे छै से रिक्लूज मने डटि कऽ रहैके सेंसमे नहि कहै छी। हमर जे रिक्लूज कहैके या संत कहैके, हुनका हम एकटा संत कहै छियनि, कहैके सेंस जे ये जे हुनका कोनो जकरा कहै छै जे बहुत लिप्सा नहि रहनि कोनो चीजसँ। जे लिटरेरी जगतमे आइ काल्हिके जे लिप्सा छै, हमरा ई अवार्ड भेट जाय, हमरा ई भेट जाय, ओहि जेनरेशनके एकटा आर हम अहाँके पेंटरके उदाहरण देब, श्रीमती गोदावरी दत्ता। आब हमरा सबके बीचमे नहि रहती, ओहो नहि छथि, नमन हुनका। गोदावरी दत्तासँ एक बेर जे छै से किछु यंग पेंटर सबके सवाल पूछलखिन, कहलखिन जे हमरा सबके की करबाक चाही? कहलखिन, कखनो अवार्ड लए पेंटिंग नहि बनाउ। तहिना हमरा लगैए जे श्रीमती लिली रेके एकटा स्पष्ट अथी रहै जे अवार्डके लेल नहि लिखैत रहथिन, ओ अपना लेल लिखैत रहथिन। ओ जे स्वान्तः सुखाय लिखनाइ सबसँ नीक मानल गेलै कोनो नॉलेजमे। हुनकर थिंकिंग रहै जे knowledge for its own sake pursue करबाक चाही, art for art sake, knowledge for knowledge sake. ओकर कोनो वर्ल्डली गेन नहि होइ छै, ओ अपनेमे सेल्फ वैलिडेटिंग होइ छै। If it is written for self, स्वयं सुखाय, it has mass appeal, कियाकि आन लोकके जीवनमे लगै छै जे एहने ठीक जगह चलि रहल है। जाहि तरहसँ कोनो अवार्ड नहि छल जे तेना नहि चलि रहल है, जे जगह चलि रहल है, एहि स्वभावसँ चलि रहल है। जेना अहाँके उदाहरण जे एकटा दार्जिलिंग पर ओ एकटा किताब लिखने रहथि जे सब शॉर्ट स्टोरी, जे ओतऽ जे छै जे टूरिस्ट अबैत रहै तऽ इकोनॉमी बूम कऽ जाइत रहै आ चलि जाइत रहै तऽ सब दरिद्र भऽ जाइत रहै। जी जी तऽ से साइकिल देखल गेलै, से आब नहि छै। Today there are 50 flights every day to Darjeeling, तऽ 12 मास ओतऽ टूरिस्ट भरल रहै छै। जी जी मुदा ओहि टाइममे एना नहि रहै। पहिने ओ एकटा दार्जिलिंगमे किताब लिखली, एकटा शॉर्ट स्टोरी। एकटा फ्रेंच एम्बेसडर रहै, हुनकर बेटी रहै डॉलमा। तऽ ओ बच्चामे हमरा सब संगे रहै। ओकर मोन भेल जे हम अपन देश घुरि जाइ, फ्रांस। हँ हँ तऽ ओ ओकर फैमिली जखन ओकरा सबके सब ठीक कऽ कऽ फ्रांस पठेली आ बहुत बाद बाद ओ फेर एली हमर मायसँ भेंट करै लए फ्रांससँ, तऽ वएह ओ देखली जे फ्रांस एकदम बेकार कंट्री छै। फ्रांस बहुत गलती भेल जे एतऽ छोड़ि कऽ ओतऽ चलि गेल। तऽ she told the same person जकरासँ ओ कहि कऽ फ्रांस गेल रहै। ओ मोन पाड़ली कि एना एकटा बच्चा एतऽसँ गेल रहै अपन देश घुरै लए, घुरि कऽ आबि गेल जे ओतऽ किछु नहि छै ओकरा लए, एतै बहुत नीक टाइम रहै। ई सब ह्यूमन एक्सपीरियंसेस हुनका लऽ कऽ जे एडप्ट केलखिन, ताहिमे बहुत शॉर्ट स्टोरी सब ओ लिखली आओर बहुत कथा सब हुनकर मैथिली मैगजीन सबमे छपल। जी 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 तऽ she is remembered for all of that. People valued that experience जे के हाथमे रहनि हुनकर सएह चीज। आर्ट के बहुत नीक नॉलेज रहनि हुनका, कियाकि वर्ल्ड आर्ट के पूरा कलेक्शन रहनि हुनका। He had a huge collection of books on world art on all aspects, many volumes. Paul Hamelin के करीब 10-12 टा वॉल्यूम रहे थे, all illustrated with works of art। सबटा देखते हैं अपने में एकटा एजुकेशन। जी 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 ये सब हमरा सब पढ़ैत रही घर में। जी जी She had a huge library of her own, she said. हँ, ई अपने बहुत सही कहलियै जे जकरा कहै छै जे जे देखलहुँ से लिखलहुँ। तऽ हुनकर जे एकटा जकरा कहै छै जे प्रत्यक्ष अनुभवसँ जे हुनकर कथा सब लागै छै, जेना एकदम सीधे हिट करै छै, सीधे कनेक्ट करै छै। Right? ओ जे कनेक्टिविटी छनि अपनेके लागि रहल अइ या मने हमरो सबके एना बनैए इम्प्रेशन जे जो देख रहल छलखिन हँ, ऑब्जर्व करै छलखिन हँ, शार्प माइंड छलनि हँ, ओकरे उतारि रहल छलखिन हँ लेखनमे, राइट? हाँ। एना छलैए वाह की? वाह, करैत रहै। जी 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 अरे, भानस भानसमे हुनकर बहुत मोन लगैत छनि भानस। She was very good cook. तऽ भानस बहुत नीक करैत छनि, बहुत रास डिश हमरा खुएने रहै। जी जी तऽ मरीचिका के एकटा किताब में बहुत प्रकार के भानस छै। जी जी तऽ जे सोच सब रहत मैथिल समाज के, ओ सब दुर्गता दुर्गति केलक जे सेकेंड वॉल्यूम एकदम बेकार है, तऽ खाली भानसे छै, किछु ओहिमे छै नहि। मुदा भानस बहुत इम्पोर्टेंट पार्ट छै सब मैथिल ब्राह्मण मैथिल ब्राह्मण फैमिलीज में, कियाकि ओ की खेनाइ खेतै, एहि पर बहुत डेलिब्रेशन होइ छै। ओहिमे कोन मसाला पड़त, की पड़त, सब हुनका सबके बुझऽ पड़ै जी छै। जी जी ताहिमे ओ एक्सपर्ट रहै। तऽ से ओ सब लिखते रहै। न्यू एस्पेक्ट। हाँ, नहि, भानस भात रिमाइंड हम कऽ रहल छी, एहि बेर हम सबके चंगेरा निकालल है। And I totally concur with the view. हम एकदम सहमत छी जे भानस भात मैथिल खास कऽ कऽ जे एकटा समुदाय छै, तकर एकटा स्किल के एकटा बहुत पैघ पार्ट छै। Our food is special, very special and sacrosanct, right? ओकर हाइजीन, ओकर स्वाद, ओकर ओकर पौष्टिकता। अच्छा, तऽ बहुत नीक कुक रहथिन, राइट? बहुत नीक कुक रहथिन। हुनका नौकर के सुख रहै। आर ई विदुषी जोग रहै जे ई सब किताब ई सब लिखने छथि। नौकर के सुख रहै। She always had servants to attend to her every requirement ji ji from start to finish, in childhood till her end. Army of servants हरदम हुनका अटेंड करैत रहनि, हुनका सब संगे ओ गप करैत रहथि, हुनका सबके कथा सब ऊपर करैत रहथि। बहुत कथा सब छनि ओहिपर। ओ हुनकर जे की ओना सब की ओ सब जीबै छथि, हुनका सबके मोनमे की है। तऽ एहि तरहके बहुत तरहके हुनका ज्ञान रहनि through personal contact with series of staff work with her. Right. अपने के पिता के जे छै से बहुत मने एकटा हमसब कयास लगबै छी, बुझल नहि अइ किछु, जे बहुत बेसी सपोर्टिव एकटा जे आइ काल्हि इमेज बनै छै जे केओ लिख रहल छथिन या किछु काज कऽ रहल छथिन, तऽ हुनकर जे बेटर हाफ छथिन या जे हुनकर स्पाउस छथिन, जे दाम्पत्यमे जरूर सुखमय रहल हेतनि, पूरा सपोर्ट, प्रेम, स्नेह भेटलनि, जाहिसँ हुनकर लेखनी जे छै से खूब फलैत फूलैत रहै, ताहि पर हम किछु अपनेके सपोर्टिव तऽ रहथि, मुदा मेन सपोर्ट हुनकर फाइनेंशियल रहै। सौभाग्यसँ ओ सम्पत्तिशील लोक रहथि। तेहन सम्पत्ति हमरा सबके नहि भेल, नहि हमर भायके, नहि हमरा, नहि हुनकर कन्याके, जे हमर माय रहथि, हुनको तेहन सम्पत्ति नहि भेल जे हिनकर रहै। He came into fabulous wealth. English कंपनीमे काज करैत रहै। ओहि तरहके standard of living, it was called a high wage island. ओहि तरहके लाइफ बहुत कम लोकके रहै इंडियामे। The European standards of living in India, that comfort my mother and all of us enjoy. ओहि कम्फर्टमे सब किताब सब आयल, सब एवरी कंसीवेबल लग्जरी आयल, तऽ कहियो दरकार नहि पड़ल to go through the hellish life of people looking for an income. ओ नहि रहै हुनका। He was a doctor, medical doctor रहै। Doctors were required by the British and he was a British company doctor. Best facilities हुनका अवेलेबल रहै और very high pay, not commonly available in this country. That lovely life he enjoyed and gave to us throughout our childhood. No, so I mean, इहो इहो एकटा इहो होइ छै जे भावनात्मक सपोर्ट जे छै एकटा अपने फिनेंशियल के तऽ बात केलिए और हुनका एकटा लग्जरी रहै आदमी के कंफर्ट रहै, पर निश्चित तौर पर एकटा बहुत स्ट्रॉन्ग भावनात्मक सपोर्ट हुनका भेटल हेतनि अहाँके माँ के जे भावनात्मक सपोर्ट, लिटरेरी सपोर्ट तऽ रहनि, मुदा लिटरेरी नॉलेज हुनका बहुत लिमिटेड रहै। हुनकर टेक्निकल नॉलेज बेसी रहै। He was a doctor. यदि अहाँ दुखित पड़ि जाय, you will realise the value of a doctor. Yes, of course. कियाकि ओ तुरंत ओकरा ठीक कऽ दे, दवाइ दऽ दे, ई कऽ दे। He had very not only knowledge but also access to the latest medicine of the day जे अवेलेबल रहै हमरा सबके। ओहीसँ हुनकर इनकम अबैत रहै। अस्पताल, डॉक्टर, इएह हुनकर लाइफ रहै। And he had a British degree, England से डॉक्टरी केने रहै। पटना मेडिकल कॉलेज से फेर इंग्लैंड चलि गेल, चलि गेल रहै। ओतऽसँ डॉक्टर कऽ कऽ एतऽ डॉक्टरी अपन ब्रिटिश कंपनीमे काज, गॉट अ गुड जॉब। तहीसँ हमरा सबके कटल, कियाकि ई जे रीडिंग एंड राइटिंग है, this is a passion. मुदा एहिमे इनकम जीरो रहै। There was not one नया पैसा which my mother earned by writing all these books. It was just what she wanted to do. हुनकर मोन में रहनि जे हम लिखी, and she could write. And she had all the surroundings and the trappings of luxury and comfort to access all the material to write. जहन अपने सब बच्चा रहिए और हुनकर मने फेम और हुनकर जे बॉडी ऑफ वर्क छै धीरे धीरे बढ़ैत चलन है, तऽ केहन लागै छलै सुनि कऽ मने फ्रेंड्स? हम जखन बच्चा रही तऽ हमरा मरीचिका के कथा ओ सुनबैत रहै तऽ हमरा नीक लगैत रहै, कियाकि हमर माय लिख रहल रहै तऽ हमरा से it was an interesting story. ताहिमे बेसी भाग स्टोरी एकटा राजा के टाइम के रहै। हुनकर father was a small Raja and he was also in the imperial police. तऽ हुनका आइडिया रहै जे ओहि टाइममे केना राजा सब जीवैत रहै। तऽ मैथिल ब्राह्मण बहुत कंजर्वेटिव सोसाइटी रहै, ओहिमे सोइत सबके बहुत पैघ रोल रहैत रहै, सोइत सबके, ब्राह्मण सबके। ओम नमः सिद्धम से शुरू होइ छै किताब मरीचिका, ओम नमः सिद्धम, जकरा बच्चा सब कहे ओनामासी धम, ओनामासी धम कहे, कियाकि ओ नमः सिद्धम से अक्षर ज्ञान स्टार्ट होइत रहे। वो सिद्ध भऽ जाए, ओ बाजऽ लगे आ लैंग्वेज के एक्सपर्ट भऽ जाए, तही से ओ शिक्षा शुरू होइत रहे। तो these things cannot be translated into English. ओम नमः सिद्धम के की ट्रांसलेशन? की ट्रांसलेशन? एकटा संस्कार छै जे भाई केना पहिल पर चलि रहल छै। एकदम एकदम ठीक कहलियै, बहुत पैघ बात कहलियै जे एकटा संस्कार छै आर ओ संस्कार हमरा लगैया जे हुनका कोनो डिग्री के जरूरत एक्चुअली रहनि नहि, जे ओ कऽ कऽ राखि कऽ चलि गेली। हमरा लगैया जे ओहिमे कए टा डिग्री जे छै से जरूरत पड़तै हुनका स्तर तक पहुँचेके आर हुनकर जे एकटा अथी रहनि। पर सेल्फ ट्यूटर्ड जे कहलियै, जे अपने स्वयं पढ़ने रहथि आ घरमे हुनका असुविधा रहै, तकरा हमरा लगैया जे आइ काल्हि लोक कहै छै, I am just thinking loud, कि हमरा ई दिक्कत अइ, हम घरमे रहलहुँ तऽ नहि पढ़लहुँ, but she is the best example. एकटा बहुत नीक एग्जाम्पल छथिन ओ जे जे हुनका अपॉर्चुनिटी जे अवेलेबल रहै घरमे रहि कऽ। लोक कहै छै घरमे रहि कऽ पढ़ाइ नहि हेतै, देखियौ लिली रे की की केलखिन अपन ओ घरमे रहैके या हुनकर जे घरेमे रहि कऽ अपन एकटा पर्सनल लाइब्रेरी डेवलप कऽ कऽ की केलखिन। हमरा लगैए बहुत नीक एग्जाम्पल छथिन, नहि? बहुत नीक एग्जाम्पल छै। तऽ हुनकर सब मोन पाड़े, 12-13 वर्ष हुनकर बियाह भऽ जी आ राजा घर के बियाह रहे। She was married from royal family to a royal family. हमर फादर हाथी पर एला, ओ अपन दुनू हाथ में सोना के जे अशर्फी सब होइत रहे हुनका भेटल रहे जे लऽ जाउ जतेक लऽ जेबाक राजा के बेटी रहे। आ ओ she took two handfuls, बच्चा रहे, लऽ के चलि गेली अपन बियाह कऽ के। But her whole life after that was a struggle because we were not doing well. Many times जे करियर होइ छै, हस्बैंड के करियर कंसर्न होइ छै, husband is not doing well तऽ लोक दुखी भऽ जाइए। Many times is doing well तऽ से सब हमरा सब तऽ नहि बुझैत रही, वएह बुझैत रहै। भाई घर के संचालन हुए, ओकर भानस भात हुए, ओकर कपड़ा लत्ता हुए, ओकर हॉलीडे हुए, ओकर इंस्ट्रक्शन हुए, लर्निंग हुए, सब किछु हुनके हाथ में रहे। जी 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 तो रोचक एहन बात मोन पड़ैया हुनकर या कोनो एहन जे हमरा सबसँ यहाँ साझा करऽ चाही? रोचक बात इएह कहब जे जे हमर जन्म है से आइ एकटा जोनीके बहुत इम्पोर्टेंट रोल छै। जतेक रिलीजियस लोक होइ छै सब कहै छै जे चौस एतेक चौस कोनो योनिमे जन्म भऽ सकैए मनुष्यके, मनुष्य जन्म बहुत सार्थक भेलै, से हमर जन्म हुनकर सिद्ध योनिमे भेल। 90% लोग राक्षस योनिमे जन्म लैए, तऽ सिद्ध भेलियै, सएह हमर जीवन भेल जे जे सब आइडिया हमरा देली, those became my ideas. वएह आइडिया हमर आइडिया भऽ गेल विथ सम मॉडिफिकेशंस they saw me through life. बहुत सुन्दर। वएह हुनकर कंट्रीब्यूशन। जी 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 हमसभ अहाँ सबसँ कहऽ चाहब जे किछु पूछऽ चाहै छियनि प्रश्न तऽ हमरा सबके माध्यमसँ पूछि सकै छी। कतेक नीक बात सब कऽ रहल छथिन आ कतेक स्पष्ट बात कऽ रहल छथिन। आखिरकार लिली रे के बेटा छथिन भाई, तऽ हँ मने सॉरी, हमरा सबके लेल अहाँके पहचान लिली रे के बेटा के तौर पर रहै, तऽ नहि अपन अहाँके उपलब्धि बहुत रास अछि, पर हमरा सब लेल अहाँ हुनकर जे छै से संतति छियनि। अहाँ सब किछु पूछऽ चाहै छियनि तऽ पूछि सकै छियनि। हम प्रश्न देख रहल छी जे किछु आबि रहल अइ प्रश्न अगर, तो अहाँ सब पूछि सकै छियनि। छथि हमरा सबके बीचमे अपन माँके बारेमे साक्षात संस्मरणमे बता रहल छथि, तऽ बहुत पैघ बात छै। तऽ किछु पूछऽ चाहै छियनि तऽ पूछि सकै छी। एक मिनट। किछु प्रश्न एहन हमरा लागि नहि रहल अइ, हँ, जे आबि रहल छै। सर, जेना ओ आब मने नहि छथि हमरा सबके बीचमे, नहि शारीरिक तौर पर नहि छथि, छथि तऽ चारू तरफ वएह छथि, वएह भरल छथि, ठीक छै। आगाँके हुनकर अथीके लऽ कऽ या हुनकर काजके लऽ कऽ हुनके सनक जे छै से बहुत रास मैथिल स्त्री होइ, मैथिल पढ़ै लिखैमे लिखैमे किछु एहन सोचि रहल छी कि हुनका मने आगाँके किछु लिली रेके केना हमसभ जे छै से आब बेसीसँ बेसी जे पब्लिक स्मरणमे छै, जे जे सार्वजनिक स्मरणमे छै, हुनका केना राखल जाय? अपनेके किछु एहिपर हम जानऽ चाहै छी। एकटा तऽ हम देखलियै जे मैथिली आब पढ़ायल जाइ छै स्कूल कॉलेज सबमे बिहारमे, तऽ एकर जे सिम्प्लीफाइड वर्जन सब छै कथा सबके, जे बच्चा सब बुझि सकै, एकटा शॉर्ट स्टोरी एकटा ऑथर लिखलक है, से बहुत इम्पोर्टेंट वर्क रहत, जाहिसँ ओ सब आगू अपन जीवनमे हुनका मोन राखै। बहुत तरहके कथा कहानी सब बच्चामे पढ़ल जाइ छै जे बच्चा सब भरि जीवन मोन रखै छै, तऽ हुनकर शॉर्ट स्टोरी सब यदि अवेलेबल रहै बच्चाके स्कूल स्टेजमे, ओ भरिसक ओकरा जीवन भरि मोन रहत, चाहे ओकरा लग में साहित्य रहे कि नहीं रहे। कियाकि साहित्यकार आ साहित्य पढ़ै वाला लोग बहुत कम होइए। मुदा जे स्कूल के स्टेज होइ छै, ओहिमे जे साहित्य होइ छै से बड़का बड़का साइंटिस्ट सेहो पढ़ने होइए। तो ओ जे शॉर्ट स्टोरीज छै बा जे ट्रांसलेशन छै simple in different languages for children. She was also a teacher, school चलबैत रहे, किंडर गार्टन टीचर रहे। अच्छा, ई कहू, ई बुझले नहि छै। किंडर गार्टन चलेने रहे तो ब्रिटिश कंपनी में किंडर गार्टन टीचर रहे। तो she had a knack for children. Children के जे लेटेस्ट प्ले टूल्स रहे वो सब सब ओकरा सिखबैत रहे। तो वो and later when she left from that company, ओतऽ भूटान जॉब में चलि गेला। हमर फादर भूटान में डॉक्टर भेला, तो ओतऽ फ्री ऑफ चार्ज ओतऽ भूटानीज चिल्ड्रन के सिखबैत रहे। पर हमेशा बच्चा सबसँ अथी रहलनि, टच में रहलै, टच संपर्क में। And those children who read children's stories, जे ओकरा शॉर्ट वर्जन वा सिम्प्लीफाइड वर्जन, कोनो छोट सन वर्जन दऽ दी कि एकटा कथा छै अहाँके लैंग्वेज में रिटन बाय लेडी, ओ मोन राखत भरि जीवन। जी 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 बहुत पैघ अपने सुझाव देलियै और हमरा लगैए जे हमर आशा अछि और हमर आग्रह सेहो रहत एहि बारेमे मैथिली मचान आगाँ काज करत जे हमर सबके जे प्रिय लेखिका छथि, हुनकर जे एतेक प्रबुद्ध संसार छनि, एतेक पैघ संसार छनि आ कथाके, और हुनकर जे एकटा डायरेक्ट अनुभवसँ, हुनकर जे साक्षात अनुभवसँ जे आयल बात सब छनि, तकरा छोट छोट कथामे कऽ कऽ दोसर भाषामे सेहो अनुवाद कऽ कऽ अनुवादके जरिए बच्चा सबके, ओ बच्चा सब संगे अपन जीवन बितेली, जेना हमरा सबके बता रहल छथि अरविन्द रे सर, तऽ ओ हमरा लगैए प्रयास एकटा हेबाक चाही। दोसर जे जेना सब जेना बिहारके सरकारसँ या कोनो भी अथीसँ कोनो एकटा कोनो अकेडमी या किछु एहन किछु चाहै छियनि या किछु मांगै अछि अहाँके जे बननि या किछु एहन होइ? किछु जे अथॉरिटीज सब तऽ जे सब इंटरेस्ट लेत वएह सब कऽ सकै छी। स्टेट अवार्ड तऽ स्टेट के indication time to time change करै छै, मुदा जे लीडरशिप छै से बहुत कम रहत कोनो बेरमे। Literally leadership is not popular. ओकर रिवॉर्ड्स खाली सेल्फ स्वार्थ सुखाय होइ छै। जे पढ़ै छै लीडर ओकरे नीक लगै छै जे हमरा ई जीवन एहि तरहके सोझामे राखल गेल। मुदा जे एजुकेशन होइ छै ओ मास बेस्ड होइ छै, ओकरा सब मोन राखत, ओकर किछु किछु स्निपेट्स रहि जाइ छै। जे गवर्नमेंट के जे इंस्टीट्यूशन छै, साहित्य अकेडमी या जे आर लिटरेरी एस्टेब्लिशमेंट्स छै, ओकर अपन डायनामिक होइ छै, from time to time change करैत रहै छै। ओकर हरदम एकटा ग्रुप रहै छै जे कंट्रोल करै छै। तऽ she was lucky कि ओहि टाइममे जखन ओ लिखली, ओ ग्रुप हुनका they like हर। मुदा एखन जे ग्रुप हेतै, they will like something else. वएह भऽ तखनो लाइक करै से नहि भऽ सकै। ऑलवेज न्यू टैलेंट के चार्ज दैत रहै छै जे कंटेम्प्रेरी वर्ल्ड में रेलेवेंट छै। जी जी अहाँ सब जे गोष्ठी ई सब करै छी, she lives on in them because you are true readers. आ जे बच्चा सब ले करबै तऽ ओ बच्चा सब भरि जीवन मोन राखत। That is Lily Ray's son, truly Lily Ray's son. इएह ओ रहथिन हुनका जे जकरा बहुत नीक जवाब देलखिन हेँ जे स्टेट अवार्डसँ ओकर एकटा लिमिटेशन छै, ओकर एकटा अथी छै, ओ टाइम टू टाइम चेंज करै छै, पर जे परमानेंट छै ओ अपन पाठकके मोनमे जे छै से रहनाइ छै। बहुत पैघ बात अपने कहलियै यऽ। आर हमर सबके कोशिश रहत, आशा रहत जे लिली रे जे छै से आब बहुतके मोनमे छथिन। खास कऽ कऽ रमन जीके बहुत पैघ हाथ छनि, साहित्यिकी संस्थाके बहुत पैघ हाथ छै, जाहिमे ओ एक तरीकासँ हुनकर काज सबके एक जगह लऽ लऽ अनलकनि। हमर जे अपन प्रथम परिचय छलै, हम जे हुनका पढ़ि सकलियनि, ओहिमे एहि किताब सबके एक सङ्गे भेटनाइ बहुत आवश्यक छलैए, तैँ भऽ सकलै। आर आब तऽ खैर बहुत रास हुनका पर शोध भऽ रहल छनि, तऽ ओ शोधार्थी सबके सेहो भेट जाइ छै किताब, तऽ हुनकर भाषा पर एखने एकटा आकांक्षा तिवारी छथि जे दिल्ली यूनिवर्सिटीसँ एम फिल केली, तऽ ताहिमे हुनकर भाषा पर ओ काज केलखिन हेँ, लिली भाषा पर काज केलखिन हेँ। बहुत पैघ अपने बात कहलियै ई। आर हमर सबके चेष्टा रहत आर किछु रोचक प्रसंग बता सकी, किछु आर संस्मरण किछु कहऽ चाही तऽ मचान पर सब अहाँके सुनि रहल अछि, अपने कहि सकै छियै। अहाँ सबके बड़ कृपा जे अहाँ सबके इंटरेस्ट हमर मायमे बनल है। हम तऽ हुनकर पुत्र छी, मुदा एतेक लोक जगतमे हुनका पसिन केलनि, ताहि लए हमरा दिससँ बहुत धन्यवाद। आ कोनो किछु हमरा सब सेवा कऽ सकी जे अहाँ सबके इंटरेस्ट बढ़े तऽ हमरा सबके खबरि करू। We shall certainly try to meet whatever requirement within our means से हुए जे अहाँ सब पढ़ैत लिखैत रही आ हुनकर साहित्यमे आनंद लैत रही, हुनकासँ ज्ञान प्राप्त करैत रही। That's it. बहुत बहुत धन्यवाद सर अहाँके, आर अपने एलियै एतऽ आर हुनका विषयमे एते नीक गपशप बतेलहुँ। आर निश्चित तौर पर हमर सबके दायित्व अइ, हमर सबके दायित्व अइ जे हुनकर काज आगाँ बढ़नि, हुनकर बात आगाँ बढ़नि और ओ हमरा सब संग हमेशा चलैत रहती। आर ओ छथि हमरा सबके बीचेमे छथि, कियाकि एकटा साहित्यकार कखनो जाइ नहि छै। तऽ आर एकटा टेम्परामेंट अहाँके सेहो दऽ कऽ खेलैत है, which I can see now, एखन हमरा देखाइ पड़ि रहल अइ जे की परमानेंट छै आ की टेम्पररी छै तकर ज्ञान, राइट, ओ अहाँके बातसँ सेहो नजर आबि रहल अइ। I think she lives through us. हमरा सबके संगे जीती और हमरा सबके संगे चलैत रहती। आशा अछि अहाँ सब गोटेसँ और फेर बार बार करबद्ध प्रार्थना अछि जे सबसँ पहिने हुनकर सबटा किताबके पढ़ू। आ जेना सर कहलखिन हेँ, जेना अपने सब गोटेमे सब बहुत प्रबुद्ध लोक सब हैब, अन्य अन्य भाषाके जानकार हैब, हुनकर काज सबके ट्रांसलेशन करू, छोट छोट ओहि स्टोरीके शॉर्ट कऽ कऽ जे छै से आर अपन बच्चा सबके पढ़बियौ, स्कूलमे दियौ, जे जे भूमिकामे जे छी से सब करू। तऽ अहाँ सब गोटेसँ ई प्रार्थना रहत, सब गोटे हुनका संगमे लऽ कऽ चलबनि। माथ पर तऽ सबके छथि, हृदयमे छथि सबके, एहिसँ पैघ बात की भऽ सकै छै? तऽ हुनका जे छै से संग लऽ कऽ चलैके छै एंड हमरा सबके जरिए ओ जे छै से हमेशा जीवित रहती। आइ संस्मरण जे छै से मचानके तरफसँ हम इएह कहऽ चाहि रहल छी। सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। फेरसँ हम अपनेके धन्यवाद कहब। आर किछु आर अगर कहऽ चाहिए तऽ हमसब आब ओकरा कही। पूर्ण रूपसँ ओ हुनकर एखन अंतिम संस्कार सब भेल है आइ के दिन में। She had passed away 3 फरवरी के पास अवे केने रहै 2022 में। संस्कार सब हरिद्वार में भेलनि आ स्वर्ग सब आ मोक्ष प्राप्ति जतऽ गेल छथि ओतऽसँ हुनकर आशीर्वाद आ कृपा सब सब पर बरसैत रहै, इएह हमर कामना छै अहाँ सब। सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब एखन विदा लै छी, फेर जुड़ब। प्रणाम।